नमस्कार, टुडे समाचार में अपने सबके स्वागत है। हम सपना समाचार सुकरी स्वास्थ्य मंत्रालय के मुख्य प्रशंसा। नेपाल में सोमदिन थप 785 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। देशभर कयल गेल 7233 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 663 आ 4962 एंटीजन परीक्षण के क्रम में 122 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देलक अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या बढ़ि कऽ 8,95,977 पहुँचल अछि। तहिना बीतल 24 घंटा में कोरोना के कारण थप 12 गोटे के मृत्यु सेहो भेल अछि। नेपाल में अखन धरि 11,243 गोटे के कोरोना संक्रमण के कारण मृत्यु भेल अछि तऽ बीतल 24 घंटा में 888 गोटे कोरोना संक्रमण से मुक्त भेल छनि। अखन धरि नेपाल में कोरोना संक्रमण से मुक्त भेल सबके संख्या 7,73,831 पहुँचल अछि। तहिना अखन 14,787 गोटे सक्रिय संक्रमित आइसोलेशन में आ 261 गोटे क्वारेंटाइन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। जनकपुर धाम के शक्तिपीठ बौद्धि माता मंदिर में आजु भिनसर एक गोटे महिला के सोनक सिकरी अप्रत्याशित तरीका से चोरी भेल अछि। ओ महिला 2 महीना पहिने ही 2 भरि के सिकरी बनौने छलनि। भीड़भाड़ के कारण मंदिर के गेटे पर से दर्शन प्रार्थना केने महिला सामान्य भीड़भाड़ में सिकरी चोरी भेल जिक्र केलनि। सिकरी पर बेर बेर ध्यान देलो पर 5 मिनट के अंतराल में सिकरी हरायल हुनकर कहब अछि। मंदिर कमेटी के सदस्य सबके कहलो पर ओ सब आब कानि कऽ की फायदा हैत, एहि बाहेक कोनो जवाब नहीं देलनि। मंदिर में कतौ सीसीटीवी कैमरा जडान नहीं कयल गेल अछि। एहि विषय में धनसा प्रहरी में उपराग देलो पर धनसा प्रहरी के प्रवक्ता डीएसपी सदा पोशाक में व्यापक प्रहरी खटौने कहलो पर 2 दिन से भीड़ भाड़ के भीड़ भाड़ के मौका पाबि कऽ धमाधम चोरी होबऽ क्रम बढ़ल अछि। एतऽ रहल शक्तिपीठ सब श्री राजदेवी मंदिर आ श्री अन्नपूर्ण अमरखाना मंदिर में सेहो भीड़ भाड़ बढ़ल अछि। नहि तऽ स्वयंसेवक परिचालित छनि आ नहि सुरक्षाकर्मी के उपस्थिति देखल गेल अछि। अहिना रवि दिन सेहो श्री राजदेवी मंदिर से गहना चोरी भेल छल। पाकेटमार आ नगद चोरी दैनिक भऽ रहल उपराग स्वतः सुनल जाइत छनि तऽ सोमदिन पंचमी तिथि सामान्य भीड़ भाड़ में चोरी के घटना में वृद्धि भेलो पर प्रहरी के कोनो फिकिर नहीं रहल अछि। एहिसँ पहिने सोचू सप्तमी, अष्टमी, नवमी आ दशमी के दिन लागऽ वाला जनसाग में सुरक्षा के की हैत, ई प्रश्न अछि। गहना धनी के था नहीं होइत सहजे रूप में गौर गहना चोरी होबल घटना बढ़ लगला बाद जनकपुर धाम में पेशेवर चोर सबके गिरोह प्रवेश कऽ चुकल स्पष्ट बुझल जाइत अछि। मुदा तैयो प्रहरी के खासे एहि पर चाँखि नहीं देखल गेल अछि। प्रमुख प्रतिपक्षी के अवरोध के बीच सरकार रेलवे विधेयक 2076 प्रतिनिधि सभा से फिर्ता लेने छनि। सोमदिन बैसल प्रतिनिधि सभा बैसार में भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्री रेणु यादव राष्ट्रीय सभा में उत्पत्ति भेल प्रतिनिधि सभा में विचाराधीन रहल रेलवे विधेयक 2076 फिर्ता लेबऽ प्रस्ताव पेश केने छलनि। बैसार से उक्त प्रस्ताव के स्वीकृत कयल गेल अछि। तऽ बैसार में सभामुख अग्नि सापकोटा राष्ट्रपति कार्यालय से प्राप्त मंत्री परिषद के गठन संबंधी पत्र पढ़ि कऽ सुनौने छलथि। संगे बैसार में मधेसी आयोग के तेसर वार्षिक प्रतिवेदन पेश सेहो कयल गेल अछि। जाहिसँ पहिने बैसार शुरू भेल संगे एमाले सांसद सब नाराबाजी करैत बैसार अवरुद्ध केने छलथि। एहि क्रम में ओ सब एमाले कार्यवाही केने सांसद सबके सदन में प्रवेश करौने कहैत नाराबाजी कयलनि तऽ बेर बेर बैस आग्रह केलो पर एमाले के सांसद सब विरोध जारी रखने बाद सभामुख अग्नि सापकोटा कार्यसूची के आगा बढ़ौने छलनि। अहिना प्रतिनिधि सभा के दोसर बैसार कार्तिक 9 गते के लेल बजाओल गेल अछि। धनसा में एक गोटे पुरुष के लाश भेटल अछि। 5 दिन से बेपता रहल कमला नगर पालिका वार्ड नंबर 3 रहनिहार 55 वर्षक नागेश्वर शाह गांव के नहर लंग रहल कल्टभेट में मृत भेटल छनि। बीतल बृहस्पति दिन साँझ से हरायल शाह रवि दिन साँझ में मृत भेटल इलाका प्रहरी कार्यालय खजूरी के प्रहरी निरीक्षक रवीन मैनाली जानकारी देने छनि। शाह बीतल बृहस्पति दिन अपन पत्नी संगे लगमा बाजार गेल छलनि। ओतऽ आयोजन भेल आरके एक्स्ट्रा देख कऽ अपने घर आबि कहलाक बाद शाह के पत्नी सुनीता मात्रे घर घुरल छलनि। स्थानीय सबके अनुसार शाह मदिरा सेवन करता छलनि तऽ ओ दारू पीब कऽ घर दिस आबि रहल समय कलभट में गिरल आ वएह क्रम में उनकर मृत्यु भेल होबऽ सकबाक प्रहरी निरीक्षक गौतम जानकारी देलनि। घटना संबंध में अन्य अनुसंधान भऽ रहल प्रहरी जानकारी देने छनि। बड़ा दशैं के 5म दिन आजू देवी स्कंद माता के पूजा आराधना भऽ रहल अछि। नवदुर्गा मध्य के 5म देवी के स्कंद माता के नाम से चिन्हल जाइत अछि। भगवान कार्तिकेय के नाम सेहो स्कंद छलनि, जे ज्ञान शक्ति आ कर्म शक्ति के सूचक छथि। तहिना ज्ञान शक्ति आ कर्म शक्ति के देवी स्वरूप के स्कंद माता के नाम चिन्हल जाइत अछि। स्कंद माता एहन देवी शक्ति छनि जे व्यवहारिक ज्ञान के कर्म में बदलऽ लेल प्रेरित दैत छनि। धार्मिक विश्वास अनुसार भूमि में रहल वीर्य बीज शक्ति से स्कंद जन्म लेने आ माता पार्वती के ई रूप के स्कंद माता कहि कऽ पूजा कयल जाइत अछि। स्कंद माता के बदन वर्ण पियर चित्रण कयल गेल अछि तऽ ई देवी मानस गदी में बैसल आ हाथ में कमल के फूल धारण केने छथि। स्कंद माता के भक्ति केलासँ संतान सुख प्राप्त होइ छनि तऽ शिव के पसीनासँ वीर्य बीज बनल आ वएहसँ कार्तिक के स्कंद के जन्म भेलासँ स्कंद माता के कर्म आ परिश्रम के प्रतीक मानल जाइ छनि। अहिना नवरात्रि के छठम दिन कात्यायनी देवी के पूजा आराधना कयल जाइत। महोत्तरी जिला के औरही नगरपालिका 7 स्थित ऐतिहासिक सोनामाई मंदिर में रवि दिन से भूत मेला प्रारंभ भेल अछि। प्रत्येक वर्ष विजयादशमी के चौथी तिथि से शुरू भऽ कऽ विजयादशमी यात्रा दिन धरि ई मेला रहैत अछि। एहि मेला में दुष्ट आत्मा से पीड़ित सबके धामी झाँकरी से झाड़ फूक कऽ कऽ नीक करऽ जनविश्वास रहैत आयल अछि। मेला के अवसर में सोनामाई मंदिर के दुल्हन जेहन सजाओल गेल अछि तऽ सोनामाई थान नाम से परिचित औरही के ऐतिहासिक मंदिर में वड़ा दैसे के घट स्थापना से यात्रा धरि पीड़ित भक्तजन सबके भीड़ लागल अछि। गृहमंत्री बालकृष्ण खांगले रूपन्देही के मोतीपुर औद्योगिक क्षेत्र के जगह अतिक्रमण भेला से प्रशासन हस्तक्षेप केने जिकिर केने छनि। सोमदिन सांसद भवन नया बानेश्वर में संचारकर्मी संग बातचीत करैत ओ मोतीपुर औद्योगिक क्षेत्र बनावे स्थल में आबि कऽ घर ठहरा बनेने आ ई संख्या बढ़ैत गेला से प्रशासन हस्तक्षेप केने जिकिर केलथि। प्रशासन बेर बेर हटऽ लेल आग्रह केलो पर नहि मानलाक बाद सुरक्षा निकाय पहुँचल समय आक्रमण भेल हुनकर कहब अछि। रवि दिन के घटना में सशस्त्र प्रहरी के 19 गोटे, जनपद के 24 गोटे से अधिक गोटे घायल भेल आ प्रहरी अपन जीवन रक्षा के लेल गोली चलौने में 4 गोटे के मृत्यु सेहो भेल गृहमंत्री के कहब रहल अछि। ओ घटना के संबंध में सरकार दुखी रहल आ सरकार संवाद से समाधान खोजत तैयार रहल धारणा रखलथि। गृहमंत्री खांगले औद्योगिक क्षेत्र के जगह के अतिक्रमण नहीं कर स्पष्ट केलनि। जग्गाको अब मुलुककै विकासका लागि औद्योगिक क्षेत्र बनाउने हो, त्यस कारणले नगर्नुहोस् भनेर उहाँहरूले भन्यो। त्यो बारम्बार चाहिँ भन्दै आयो, अब त्यसपछि पनि उहाँहरूले मान्नु भएन। हिजो चाहिँ नि फेरि सुरक्षा निकाय त्यहाँ पुग्दाखेरि त्यहाँ चाहिँ नि अब सुरक्षा निकायमाथि नै आक्रमण हुँदाखेरि अब सशस्त्र प्रहरीका चाहिँ नि 19 जना प्रहरी अधिकृत जवानहरू घाइते भए, त्यस्तै जनपदका चाहिँ नि 24 जनाभन्दा बढी घाइते भए। अब 4 जना घाइतेलाई प्रहरीका 4 जना घाइतेलाई त काठमाडौँमा उपचारलाई ल्याउनु परेको छ र प्रहरीले आफ्नो चाहिँ नि जीवन रक्षाको लागि अब फायर खोल्दाखेरि अब केही मान्छेलाई चाहिँ नि गोली लागेर घाइते हुनुभयो र 4 जना दिवंगत हुनुभयो। अब त्यसमा चाहिँ नि हामी दुखी नै छौँ। अब त्यसलाई चाहिँ नि हामीले व्यवस्थापन गरेर संवाद गरेर छलफल गरेर अगाडि बढ्ने हो। र आज त्यहाँको स्थानीय सिडिओले पनि अब सबै राजनीतिक दलहरूको मिटिङ राख्नु भएको थियो हिजो पनि। मोतीपुर क्षेत्र में जगह कब्जा कर लेल गेल समूह आ प्रहरी के झड़प में 4 गोटे के मृत्यु भेल तहिना एहि संगे दर्जनों गोटे अखन घायल रहल छनि। जनता समाजवादी पार्टी नेपाल के कार्यकर्ता सब पार्टी कार्यालय घेराव साथे पार्टी के अध्यक्ष उपेंद्र यादव के पुतला जरौनी अछि। पर्सा जिला से किनको मंत्री नहीं बनाओल गेल विरोध में पर्सा के युवा सब आजू काठमांडू के बालकुमारी स्थित पार्टी कार्यालय में प्रदर्शन केने अछि। जसपा से 4 गोटे मंत्री पठेलो पर पर्सा से किनको मंत्री नहीं बनाओल गेल कहैत पर्सा में लगातार प्रदर्शन आ पुतला जलाब कार्य होइत आयल युवा सब आजू केंद्रीय कार्यालय में पहुँच कऽ प्रदर्शन केने छल। जसपा में पर्सा के सांसद प्रदीप यादव रहल छनि तऽ प्रदीप यादव के मंत्री नहीं बनाओल गेल कहैत युवा सब आक्रोशित होइत प्रदर्शन करैत आयल छनि। ओ सब अध्यक्ष यादव के राजीनामा मांग समेत केलनि। जसपा वार्ता वर्तमान सरकार में पठाओल गेल मंत्री समावेशी नहीं भेल कहैत पार्टी भीतर तीव्र असंतुष्टि रहल अछि। प्रदीप यादव के असंतुष्टि बाट में देखल गेल अछि तऽ प्रमोद शाह, मृगेंद्र कुमार सिंह यादव, इश्तियाक राइन, अमृता अग्रहरिया लगायत के नेता सब आंतरिक रूप में पार्टी भीतर असंतुष्ट देखल गेल छनि, जाहिमध्ये कतेको गोटा नेता सब अपन सामाजिक संचार मार्फत सेहो विरोध जनौने छथि। जसपा राजेंद्र श्रेष्ठ, महेंद्र राय यादव, रेणु यादव आ राम सहायक यादव के मंत्री में पठौने छल। नेपाली कांग्रेस के सभापति में उम्मीदवारी घोषणा केने बिमलेन्द्र निधि गृह जिला धनुषा में सेहो कमजोर देखल गेल छनि। अखन पार्टी के उपसभापति रहल निधि के निर्देशन में जिला के 4टा संसदीय निर्वाचन क्षेत्र में कांग्रेस जिला समिति आयोजना केने दसैँ शुभकामना आदान प्रदान कार्यक्रम के पहिल दिन जिला के प्रभावशाली नेता सब कार्यक्रम बहिष्कार केलथि। नेता निधि प्रमुख अतिथि रहल कार्यक्रम में केंद्रीय सदस्य समेत रहल आनंद प्रसाद ढुंगाना, महेंद्र यादव, रामकृष्ण यादव लगायत के कयौ नेता सब सहभागी नहीं भेलनि। जिला में रहलो पर ओ सब कार्यक्रम में सहभागिता नहीं जनौने छथि। विगत में एहि प्रकारक कार्यक्रम जिला समिति आयोजना केने में सब गोटे नेता सबके उपस्थिति देखल जाइत छल। सभापति में सहयोग के आग्रह केने निधि जिला में कमजोर देखल गेल छनि। संघीय सांसद के उम्मीदवार रहल ढुंगाना आद्रेय यादव निधि के साथ छोड़लाक बाद कमजोर देखल गेल छनि। पूर्व भारतीय राजदूत रंजीत रेले निधि के विषय में अपन पुस्तक में केने टिप्पणी से सेहो कांग्रेस के राजनीतिक तरंगित बनौल अछि। यद्यपि निधि एहि के खंडन करैत झूठ रहल जिक्र कयलनि। ओ अखन 4 दिन से धनुषा में रहल छनि त सभापति के उम्मीदवार रहल निधि के धनुषा जिला सभापति आ प्रदेश सभापति के लेल उम्मीदवार घोषणा कर सख्त भेल अछि। सिरहा प्रहरी लागू औषध सहित 3 गोटे युवक के हिरासत में लेने अछि। हिरासत में रहल 2 गोटे सिरहा आ 1 गोटे सप्तरी के छनि। BR 32 AG 5511 number के मोटरसाइकिल में सवार सिरहा नगर पालिका 21 लकड़ी गोठा रहनिहार 19 बरखक बिमलेश्वर कर्ण, 26 बरखक वंशराज मुखिया आ सप्तरी के राजविराज नगर पालिका 9 रहनिहार 19 बरखक निकित कुमार नियंत्रण में रहल छनि। सिरहा नगर पालिका 15 बधौरा स्थित 10 गजा क्षेत्र से मोटरसाइकिल में सवार ओ 3 गोटे के लागू औषध सहित प्रहरी नियंत्रण में लेने छल। ओ सबके संग में से नाइट्रा भेट 10 नामक लागू औषध 300 थान बरामद भेल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बाजार में आज सोना के दाम सामान्य गिरावट भेल अछि। आइ छापावाल सोना रवि दिन के तुलना में 100 रुपया से घटि के प्रति तोला 90,600 रुपया में कायम भेल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। महासंघ के अनुसार तेजाबी सोना आइ प्रति तोला 90,150 रुपया में कारोबार भ रहल अछि। एम्हर चांदी के दाम बढ़ल अछि। चांदी आइ तोला में 5 रुपया से बढ़ि के 1,180 रुपया में कारोबार भ रहल महासंघ जानकारी देलक अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।